हम महालक्ष्मी मिश्रा सब गोटाके पूरे देशवासीके स्वागत करै छी आ छठ महापर्वके बहुत बहुत शुभकामना दै छी। और छठ पर्वमे जे सझका अर्घके कथा होइ छै ओ अहाँ सबके सुनाबै छी। एकटा गाँवमे एकटा बूढ़ी रहथिन और हुनकर बेटा रहनि, पुतोहु रहनि आ दूटा बच्चा रहनि। तऽ बेटा जे छै से अपन खेती पथारी कए दैत रहै मायके और बाहर चलि जाइत रहै फेर कमबै लए, आ गाँवमे साउस पुतोहु मिलकऽ अपन रहैत रहै। तो बुढ़िया जे रहै ओ बहुत बदमाश रहै, चण्डालिन रहै, एकदम ककरो किछो दै लए चाहबे नहि करैत रहै, ककरो एकटा खर नहि छुए लए दै आ उल्टे सबके गारि बात भरि दिन दैत रहै। लेकिन पुतोहु जे छै से ओतबे नीक रहै, बहुत ही भद्र रहै पुतोहु, बहुत नीक स्वभावके रहै आ एक दोसरके हमेशा जे छै से मदद करै लए चाहैत रहैत रहै। तऽ एक दिन छठिके पर्व एलै तऽ साउस बुढ़िया जे रहै ओहो छठिके पर्व करैत रहै। तऽ नहाय खाय केलक, खरना केलक, खरनाके जे नियम होइ छै नियम निष्ठासँ चढ़ा कऽ खरना केलक। ओहि परात भने रहै सझका अर्घ। तऽ बुढ़ियाके तऽ जे छै से जी लागल रहै ओम्हरसँ खेतपर कि बाप रे बाप आइ छठि छियै तऽ सभटा हमर कुसियार नहि तोड़ि लिअ सब। तऽ पुतोहुके भोरे भोरे कहलकै जे हम तऽ व्रत करै छी तऽ हम छठिके ओरियान कए रहल छी, अहाँ जे छै से चलि जाउ खेतपर, कुसियारक खेतपर बैसल रहब, ओगरब, नहि तऽ सभटा जे छै से लोक लूटि कऽ लए कऽ चलि जायत, एकोटा खेतमे रहऽ नहि देत, उजाड़ि देत। पुतोहु जे छै से बात मानि कऽ अपन जे छै से चलि गेलखिन। गेलखिन तऽ खेतपर गेलै तऽ आब जतेक लोक ओहि दऽ कऽ जाइत रहै सभ ओ कुसियारके देख कऽ सभके शौख लागि जाइ, तऽ सभके हे एकटा हमरा कुसियार दिअ ने। तऽ ओ पुतोहु जे रहथिन ओ मना नहि करैत रहथिन, सोचैत रहै कि कोनो केओ खाय लए थोड़े माँगि रहल छै, तऽ भगवानके चढ़बै लए, छठि मैयाके चढ़बै लए माँगै छै, तऽ अच्छा एकटा दाइए देबै तऽ की हेतै। तऽ कहै कि अच्छा ठीक छै एकटा तोड़ि लिअ। अहिना कए कऽ देखा देखीसँ बहुत लोक जतेक लोक ओहि दऽ कऽ जाइत रहै सभ माँगय लागलै। आब ई पुतोहु जे रहथिन बेचारी ककरो मने नहि करैत रहै, सभके कहै अच्छा ठीक छै अहूँ एगो तोड़ि लिअ। एना करैत करैत खेत अधिया गेलै, आधा कुसियार जे छै से लोकसभ तोड़ि लेलकै आ ई ककरो मने नहि करैत रहथिन, सभके दए दे। तऽ ऊपरसँ सूर्य भगवान जे छै से देखैत रहथिन जे बाप रे बाप एकर साउस तऽ एतेक बदमाश छै, चण्डालिन छै, आइ तऽ एकरा बच्चे लए नहि देतै, आइ तऽ एकरा वध कए देतै, एतेक गारि फेजत देतै, घरो नहि घुसै लए देतै, ई तऽ सभटा लुटा देलकै हँ। ई भगवानके ई हमरा कतेक मानैए जे भगवानपर एकरा कतेक श्रद्धा छै जे ई भगवानके नामपर सभटा बाँटने जा रहल छै। भगवान सोचलक जे अच्छा रुकू हमहूँ जाइ छी एकर परीक्षा लै लए, हमरा की कहैए। भगवान अपन भेष बदलि कऽ आ मैला कुचैला कपड़ा पहिर कऽ आ ओहिठाम हुनका पुतोहु लगमे आबि गेलै आ कहलकै कि सुनू ने एकटा कुसियार हमरो दिअ, हमहूँ छठि मायके चढ़ायब। तऽ कहलकै ठीक छै लए लिअ, भरि गाँवके लोक जहन लेबे केलकै तऽ अहूँ एकटा तोड़ि लिअ। तऽ ओ जे छै से सूर्य भगवान ओ एकटा कुसियार तोड़ि लेलखिन आ तकर बाद ओ हुनका कहलकै जे अहाँसँ एना जे सभ केओ माँगैए अहाँ सभके दए देलियै, आधा खेत तऽ अहाँके बटा गेल, तऽ आइ तऽ अहाँके साउस अहाँके बचै लए नहि देत, अहाँके तऽ घर नहि घुसै लए देत, अहाँके तऽ गारि फेजत देत, मारत। तऽ कहलकै ठीक छै की हेतै, गारि देतै मारतै तऽ भगवानेके ने सभ चढ़बै लए लेलकै, केओ खाय लए थोड़े माँगलकै हँ। तऽ आब जँ हमरा गारिए बात देतै तऽ हम की करबै, एक दिन गारि बात सुनि लेबै, ओनाहियो सब दिन सुनिते छियै, तऽ भगवानोके नामपर गारि सुनि लेबै। तऽ ओहि बात सुनि कऽ भगवान जे छै से आओर खुश भए गेलखिन सूर्य भगवान कि बाप रे कतेक एकरा श्रद्धा छै हमरापर, कतेक एकरा श्रद्धा छै, विश्वास छै। कनि दूर गेलखिन आ ओतऽसँ फेर अपन भेष बदलि कऽ खूब उज्जर धब धब कपड़ा पहिर कऽ खूब सुन्दर रूपमे अपन आबि गेलखिन। आबि गेलखिन तऽ कहलकै कि जे अहाँ माँगू, की माँगै छी हमरासँ वरदान, से हम अहाँके ई कर्मसँ हम बहुत प्रसन्न छी, अहाँके दयालुताके देख कऽ हम बहुत खुश छी, अहाँ माँगू की माँगै छी। तऽ कहलकै हम की माँगब, हम किछो नहि, हम तऽ अहिना सभके देलियै हन, तऽ हम की माँगब, जे देबाक हेतै से भगवान हमरा देथिन। ताहिपर सूर्य भगवान कहलखिन कि नहि नहि अहाँ माँगू जे अहाँ की लेब, अहाँ उज्जर लेब आ कि पीयर लेब। तऽ ओ तऽ बेचारी किछो समझलकै नहि कि उज्जर पीयर लेब तऽ की देता भगवान हमरा। तऽ कहलकै कि हमरा पीयर देब। तऽ बस पियर कहलखिन। भगवान जे छै से हुनका पीले पीले सोनाके एकदमसँ आभूषणसँ सभटा जेवर गहनासँ भरि देलक ऊपरसँ नीचाँ तक। आब तऽ एकर मन एतेक खुश भए गेल जे बाप रे, ई भगवान हमरा कतऽ, सूर्य भगवान एतेक जेवर गहना देलक। खूब ओ जे छै से बेचारी खुश भए गेल आ एकदम कुदकैत कुदैत घर चलि गेल। घर गेल तऽ साउस जे देखलक तऽ ओ बेचारी चिन्हबे नहि केलकै जे के छियै। हुनका लागलै कि केओ दोसर गोटा आबि गेल हन, के एतेक सुन्दर आ ई जे छै से एतेक जेवर गहना लादि कऽ आयल हन। तऽ पुछलकै जे अहाँ के छी? तहन ई सभटा बात बतेलकै जे एना एना अहाँ जे हमरा कुसियारके खेत भेजलहुँ तऽ हम गेलहुँ, ओहिठमा सभ माँगै लए आबैत रहै तऽ हम सभके दए देलियै। तही पर सूर्य भगवान से एलखिन आ ओ खुश भए कऽ हमरा वरदान माँगै लए कहलखिन जे अहाँ उजर लेब कि पियर? तऽ हम कहलियै हमरा पियर देब, तऽ हमरा एतेक जे छै से जेवर गहना आभूषणसँ भरि देलक हँ। पुतोहु साउस जे छै तहियो पर ओ तऽ बदमाश रहए, ओकरा तऽ माया घेरने रहै कुसियार खेत पर, तऽ ओ तऽ जे छै ओ सोना देख कऽ खुश की हेतै? ओ जे छै से आओर 10टा गारि फेजे देलकै, खूब 10टा बात कहलकै, मारै लए उठलै। आ तकर बाद जे छै से कहलकै, हँ तोरा खेत पर हम ओगरै लए भेजलियौ रहए कि लुटबै लए भेजलियौ? कह तऽ सभटा तू कुसियार हमरा लुटा देले। ई रहए साँझक कथा आ भोरक कथा नेक्स्ट पार्टमे। अहाँ सबके ई कथा केहन लागल? ई कथाके जे छै जे सब्सक्राइब नहि केने छी ओ सब्सक्राइब कए लिअ ताकि नेक्स्ट पार्ट जे आबै तऽ अहाँ सबके तुरन्त उपलब्ध भए जाय।